हमर मिथिला महान अछि, हम मिथिलानी छी, हमर ओ स्वाभिमान अछि, हम सौभाग्यवती छी जे हम मिथिलाके छी। ई मिथिलाके मिथिलानी सभक ई कहब अछि। किएक तऽ वास्तवमे देखल जाय तऽ मिथिला अपना आपमे महान एहि दुआरे अछि कि मिथिलाके जे परम्परा अछि, जे मिथिलाके कल्चर अछि, जे मिथिलाके पर्व पाबनि सब अछि, ओ मिथिला अपने आपमे वास्तवमे जे छै से ओ महान अछि। आ ओहि महानके कतहु ने कतहु जे छै से जोड़ाइत अछि सीताजी संग, किएक तऽ जे सीताजी सियाजी जे बहिन छलखिन हेँ एहिठामके, तऽ ओहि लेल जे छै से आओर ज्यादा ई महान पावन भूमि ई मिथिला अछि। सखी बहिनपा जनकपुर धाम जे समूह द्वारा प्रत्येक वर्ष लगभग ई सातो वर्ष सँ जे छै से ई मधुश्रावणी मिलन समारोह जे छै से ओसभ रखै छथिन जनकपुर धाम सखी बहिनपा समूह द्वारा। हुनका समूह हुनका सभक समूह जे छै से एतेक बड़का आइके डेटमे जे छै से वृद्धि भऽ चुकल अछि कि अन्तर्राष्ट्रीय स्तरमे जे छै से अपना मिथिलाके पहिचान जे छै से ओसभ झलकबैत रहै छथिन। अथवा ओ मधुश्रावणी होइ, अथवा जे छै से ओ अहाँके ई जितिया होइ, अथवा आओर अन्य पर पाबनि जे छै से मिथिलामे होइत अछि, अथवा होली मिलन समारोह होइत, ओहि सब जे छै से ई सब कार्यक्रमके मार्फत जे छै से उजागर करै छथिन। मात्र ई जनकपुर धाममे ई कार्यक्रम ओसब नहि करै छथिन, आइके डेटमे हरेक देशमे जे छै से ई पाबनि, अथवा अमेरिका होथिन, अथवा ओ जे छै से की कहै छै अहाँके महाराष्ट्र होइ, अथवा ओ जे छै से अहाँके काठमाण्डू होइ, दुनिआके हरेक ठाममे जे छै से एतेक हिनका सबके आब ई समूह वृद्धि भऽ चुकल अछि। हरेक ठाममे जे छै से अपना मिथिलाके कल्चरके जे छै से माटि पानिके झलकाबऽके प्रयास करै छथिन। एहिमे आन दिन फुललोढ़ीके समूहमे जे 10 आदमी 15 आदमी 2 आदमी 4 आदमी जाइत अछि, लेकिन ई जे जनकपुर धाम सखी बहिनपा समूह द्वारा जे छै से ई जे मधुश्रावणीके जे राखल जाइ छै कार्यक्रम, ओहिमे गाँव घरसँ लऽ कऽ हरेक ठामसँ हरेक जिन जाहि वर्गके जे अथवा मण्डल होथिन, अथवा सोनार होथिन, ब्राह्मण होइ, कायस्थ होइ, भुइयार होइ, हरेक जे छै से जात जातिके जे छै से एहिठाम आबिकऽ जे बेटी सब रहै छथिन अथवा किनको पुतोहु रहै छनि, ओ सब जे आबिकऽ एहिठाम मधुश्रावणीके कार्यक्रममे सहभागी होइ छनि। हुनका सबके खोँइछ देल जाइ छै, हुनका सबके ओहिठाम ओहि दिन फूल लोढ़ाओल जाइ छै। हरेक जे कोना कऽ कऽ जे ओके जे फकरा सब होइ छै, ओकर कथा होइ छै, सम्पूर्ण चीज जे ओहिठाम सब किछु जे छै से ओकरी सब बटाइ छै। हरेक किछु हुनका सबके भेंट स्वरूपमे जे सोहागनके महिलाके जे चुनरी, जे सिन्दूर, टिकली, सम्पूर्ण चीज हुनका सबके खोँइछमे जे छै से सेहो देल जाइ छै। एहिमे सैकड़ोके संख्यामे जे छै से विभिन्न ठामसँ जे हिनकर नव जोड़ी रहै छथिन, जे विवाह भेल रहै छथिन, हुनका सबके अबै छथिन, एहि कार्यक्रममे सहभागी होइ छथिन। एकदम नीकसँ ई कार्यक्रम प्रत्येक वर्षक अहू बेर जे छै से बड़ा सोहनगर लागल। विभिन्न रङ्गके एहिठाम लोकगीत सब जे छै से होइत अछि। आ खास कऽ कऽ जे फूल लोढ़ऽ अबै छथिन हुनका सबके लेल सबसँ बड़का एकटा ई दिन भऽ जाइ छै कि जे साथी सब सेहो जे छै से भेँटघाँट होइ छनि। खास कऽ कऽ जे एक समूहमे बैसि कऽ अपना कल्चरके लेल जे छै से आओर जादा उजागर करऽके मौका हुनका सबके भेटै छनि। तऽ विशेष एहि लेल जे छै से ई मिथिला एतेक बड़का एकटा महान छै, किएक तऽ हरेक किछु आदमी सब व्यस्त भऽ चुकल अछि, लेकिन व्यस्त बावजूद भी आइके डेटमे अपना सोहागके लेल ई अपना घर परिवारके सुख शान्ति समृद्धिके लेल जे छै से ई पाबनि करै छथिन। 13 दिन धरि ई नियम निष्ठापूर्वक ई पाबनि चलऽवला ई पाबनि अछि। आ ओहिमे विभिन्न ठामसँ जे छै से सहभागी होइ छथिन पबनैतिन सब। तऽ हमसब देखबै छी जे पाछाके दृश्य अपने सब देख रहल छी, जानकी मन्दिर, प्रसिद्ध जानकी मन्दिरके दृश्य अछि। आ प्रत्येक वर्षक अहू बेर जानकी मन्दिरमे जे छै से ओसब सखी बहिनपा सब कार्यक्रम छलखिन केने। विभिन्न ठामके जे कनिया सब छलखिन ओ सब आयल छलखिन हँ, फूल लोढ़लखिन। कोना फूल लोढ़लखिन, हुनका सबके कहब की अछि, हुनका सबके जे आजुक जे जेनरेशनके जे नया पीढ़ीके आबऽवला पीढ़ीके की कहब छनि से अपने सबके समक्ष रखै छी। एक्साइटेड छी, कियाकि बहुते आदमी रहै छथिन। आ हमसब अभी जा रहल छी आ बहुते आदमी तऽ पहुँचो गेल छथिन, तऽ हमसब ओहिमे जा रहल छी। हमसब बहुते खुश छी, कैलाकि सबके जिन्दगीमे एक बेर ई अबै छै आ सब दिन अपना सब एते तैयारी नहि भऽ सकै छै सब दिन, लेकिन फुलौरीमे 15 दिन तैयारी होइ छै। जहाँ जाइ छी तहाँ लोकसब देखैए, नीक लगैए। आब हमसब जा रहल छी भीतर, बहुते रहल छी ओही तऽ ओहि लेल आरो एक्साइटेड छी कि आब कते साथियो सब छै दोसर दोसर गाँवके, तऽ सबके देखऽके मिलत। ताहिके लेल हमसब आरो ओहि लेल बहुत ज्यादा एक्साइटेड होबऽ चाही। एहन कार्यक्रम सब होबऽ चाही, अपन सबके कल्चर ई सब एहि सबसँ मतलब जीवित रहतै। ताहिके लेल अपना सबके ई कार्यक्रम सब करबै, यानी गाँव गाँवके चाहे ठाउँ ठाउँके सब साथी सबसँ मिलऽके मौका मिलतै, कैलाकि सब अपन अपन गाँवमे अपन अपन टोलमे तऽ कऽ लै छै, तऽ अपन अपन गाँवके आदमी सबसँ मिल लै छै, लेकिन जेनाकि आब साथी सब या दोसरो दोसरो आदमीके देखऽके मौका मिलतै कि आब सबके सबके डाली केहन सजै छै, सबके फूल केहन रहै छै, ओ देखऽके मौका मिलतै। ताहिके लेल एक्साइटेड छी उधर जाके। अहाँके केहन लागि रहल छै मधुश्रावणीमे? बहुत बहुत ज्यादा नीक। पहिले हम नहि सोचै छलियै कि एतेक ज्यादा रिचुअल फॉलो करऽ पड़ै छै, ई सब करऽ पड़ै छै, लेकिन जेना जेना करैत गेलियै आओर ज्यादा पसन्द अबैत गेलै कि हमर सबके मिथिलाके ई रीति रिवाज आओर सबसँ सबसँ बहुत नीक, बहुत ज्यादा नीक छै। ताहिसँ हमरा जेना जेना आओर ज्यादा जनैत जाइ छी ई रिचुअल सबके, आओर नीक लगैत जाइए। एहि दुआरे खुशी छी जे हम मिथिलानी भऽ कऽ जन्म लेने छी। एहि लेल आइ तक तऽ खाली कार्यक्रम दिया खाली सुनने छलहुँ हँ, लेकिन आइ खुद उपस्थित भऽ कऽ जे देखलियै तऽ बहुत बहुत ज्यादा नीक। एकटा जे सखी बहिनपा कार्यक्रम जे ईसब मिलकऽ महिला सब संगठित भऽ कऽ जे करने छथिन से बहुत बहुत ज्यादा नीक छै। ईसब की होइ छै जे हमर सबके मिथिलाके आरो आगाँ बढ़ऽके मौका मिलै छै, ताहि कारणसँ एहिमे सहभागी भऽ कऽ बहुत आनन्द आओर बहुत आशीर्वाद सब प्राप्त भेल अइ। ताहि कारणसँ हम सब परिवार सखी बहिनपाके धन्यवाद, दिलसँ धन्यवाद देबऽ चाहै छी। दिव्या झा। दिव्या, सखी बहिनपा कार्यक्रममे सहभागी भेल छलियै, खास कऽ कऽ जे एकटा मधुश्रावणी के पाबनि चलै छै, अहाँ सबके केहन लागि रहल छै, की कहऽ चाहब? हमरा सबके पाबनि मिथिलामे बहुत नीक लागि रहल अइ। सोहागके लागी कहि रहल छी, 15 दिनके ई पूजा होइए। अपना सबके सब सखी बहिनपा सब सब मिलकर अपन पाबनिके खुशी मना रहल छी। हमर नाम प्रीति झा भेल, हमर घर घोरघास भेल आओर शादी हमर मधुबनीमे भेल अछि, इंडिया मधुबनी। चलू, मधुबनीमे तऽ आओर ज्यादा मतलब जे छै से मिथिलाके देखै छी जे मतलब एकटा प्रख्यात ठाउँ छै ओ। केहन लागि रहल छै अपना? बहुत ज्यादा नीक लागि रहल छै कि हमर सबके मिथिला कल्चरमे सबसँ बड़का पाबनि होइ छै, 15 दिनके पाबनि होइ छै जकरा मधुश्रावणी कहल जाइ छै। खास ई पाबनिमे बिसहरके पूजा होइ छै। ई पाबनिमे 15 दिन तक साँझमे फूल लोढ़ि कऽ ओहिके बाद लऽ कऽ घर लऽ कऽ जाइ छै। ओहिके बाद सुबहमे बिसहरके पूजा होइ छै। एहिसँ कहल जाइ छै जे सोहाग बढ़ै छै, नीक होइ छै, नैहरा ससुरा दुनू नीक रहै छै। ठीक छै, बहुत प्रोत्साहन होइ छै एहिसँ, बहुत नीक करै छथिन जे सखी बहिनपावला प्रोग्राम चलाबै छथिन। देखलहुँ हरेक आदमी उत्साहपूर्वक जे छै से एहिमे अबै छथिन, सहभागी होइ छथिन, फूल लोढ़ै छथिन आ एकटा हुनका सबके ई गर्व छै कि हम मैथिल छी और मिथिलासँ छी, मिथिला हमर नैहर थिक। आओर सासुर बहुत बड़का एकटा सौभाग्यके बात छै। जाहिठाम नैहर ओहि नैहर ओहिठाम सासुर। पहिने एकटा चीज ई छल जे पहिले मात्र खाली नैहराके लोक सहभागी होइ छल, लेकिन आब किछु जे छै से बदलाव भेल अछि। आ विशेष कऽ कऽ जे छै से ई पाबनि हमसभ अपना सोहागके लेल करै छी आ हमरा सबके सौभाग्य अछि कि वास्तवमे जे एहन पाबनि सब होइत अछि, वह खास कऽ मिथिलामे होइ छै। केना नहि जे छै से मिथिलाके महिला सब जे गौरवान्वित रहथिन जे हम मिथिलासँ छी। आ आबऽवला पीढ़ी, आबऽवला जेनरेशन जे छै से एहि चीज सबके बुझनाइ बहुत जादा जरूरी अछि आ ओहो सब जे छै से बुझथिन करथिन, किएक तऽ जे ई मिथिलाके पाबनि यऽ, खास कऽ कऽ जे एकटा जन्मो जन्मके जे साथी होइत अछि हस्बैंड, हुनका लेल जे छै श्रीमानके लेल ई पाबनि कयल जाइ छै, महादेवके पूजल जाइ छै। खास कऽ कऽ श्रावण महिनामे ई विशेष कऽ कऽ एहिमे कथा पिहानी हरेक किछु जे छै से एकदम सोहनगर लगैत रहैत अछि। विशेष कऽ कऽ जाहिमे पुरहितनी रहै छै, महिले रहै छै, महिलेके पाबनि छै, महिले रहै छै, तऽ विशेष जे एहन एहन कार्यक्रम करऽवला जे सखी बहिनपा छै हुनका धन्यवादके पात्र वास्तवमे छनि। लेकिन एहि प्रति कमतीमे सरकारके जागरूकता होबऽके चाही जे एहिके लेल जे छै से एकटा एहन मंच होबऽके चाही जे हिनका सबके प्रतियोगिता तरह जे छै से राखऽके चाही, डाला सजाबऽके लेल अथवा हर चीजके एहन हुनका सबके जे प्रोत्साहन करबाके चाही। आगामी दिनमे जे एहिके आओर जादा विस्तार होइ कि मिथिलामे अखनो जे छै से टेमी दागल जाइ छै, महिलाके देल जाइ छै, तऽ ओ चीज सब आखिर एहिठामके कमतीमे सरकारवलाके सेहो जे छै सासो होबऽके चाही। आगामी दिनमे अहूसँ सभ्य भव्य होइ अपने सबके समक्ष रखबे टा करब। अखनके लेल विदा लेब, नमस्कार।